Hey guys, welcome back to my new blog. उम्मीद कऽ रहल छी अहाँ सब स्वस्थ मस्त एकदम बिंदास आयब। तऽ जेनाकि अहाँ सबके बतौने छली कि एहिठाम चलि रहल छलै काम और एहि जगह से पानी हमरा सबके पूरा फसल डुबौने छलै, तऽ ओ समस्याके समाधान आइ भऽ गेलै। जे मुआवजा हमरा सबके वाजिब छलै ओ मुआवजा मिल गेलै और संगे ओहिसँ अगाड़ी नाला चीर कऽ पानी जेतै अगाड़ी, तऽ ओहिके लेल ओकरो बातचीत भऽ गेलै। तऽ अखन एहि जगह पर अन्दरमे छलै भमरा गड़ल, तऽ देखलियै हमसब भमरा ठीक ठाक, तऽ कहलियै एकरे उठा कऽ ओहि जगह रास्ता पर धऽ देबै और रस्तो अबै जाय लायक बनि जेतै। तऽ ताहि दुआरे अखन पोपलेन जा रहल छै नीचा और एहिसँ ई भमरा लोड हेतै ओहि जे सी बी पर और ताहिके बाद जायल जेतै ओहि जगह पर जे जगह पर भमरा देल जेतै। तऽ चलू देखबै छी पूरा आइके ब्लॉगमे की की हेतै। तऽ अखन भमरा ओहिठामसँ ट्रैक्टर पर लदा कऽ चलि आयल छै। देख रहल छियै, इएह भमरा छलै जे ओतऽ मोनिके यानी जतऽ गड्ढा खुना रहल छलै ओहि जगह पर छलै, अन्दरसँ ई निकललै, पूरा माटिमे छलै गड़ल। शायद एहिसँ पहिले बाढ़ि टाइममे देने हेतै, तऽ वएह भमरा तरमे रहि गेलै और अभी पोपलेनसँ खुदाइ भेलै ओहि जगहपर तऽ ई भमरा निकललै। तऽ इएह भमराके एहि जगहपर देल जेतै। देख रहल छियै, इएह रास्ता छै और इएह रास्ता अगाड़ी नदी तक हमरा सबके खेतमे चलि गेल है। तऽ अभी जे सी बी आबि गेल छै, जे सी बी ओहि साइडमे खोदि रहल छै। ओम्हर भऽ जेतै खोदाइ, ताहिके बाद एहि रास्ता पर खोदि कऽ ई भमरा डालि देल जेतै। तऽ चलू रास्ता देखबै छी और रास्ताके की कंडीशन छै। तऽ अखन हम ओहि जगह पर चलि एलियै जे जगह पर भमरा डालल जेतै। देख रहल छियै, सामनेमे ई ढलाई छै और इएह रास्ता चलि गेल छै हमरा सबके अगाड़ी खेत तक। और एहि जगह पर देखियौ पानी, ई पानि चलि रहल है लगभग एतऽ से 1 किलोमीटर दूर है जेठाम काम चलि रहल है, वही पंपिंग सेट चले है और वही पानि 8-10 दिन में पूरा भरि गेलै खेत सबमे। एम्हरो देख रहल छियै मौसरी के खेत है, ओहिमे भरल है, एम्हर गेहूँ खेत है, सबमे पानि धीरे धीरे बढ़ल जा रहल है। और एहिया से मुँह एनी ऊँच छलै तऽ उम्हर पानि जेनाइ बन्द है, तऽ ताहि दुआरे अखन जे सी बी ओहि साइडमे नाला चिरैत आबि रहल है। बाकी एहिठामसँ अखन नाला चिरा जेतै एम्हर मायके लेल तऽ ई पूरा पानि एम्हरके पूरा खाली भऽ जेतै। एहिसँ पिछला ब्लॉगमे देखने हेबै कि पूरा खेत सबमे पूरा पानि घुसि चुकल है और अहिया मुँह जाम है, ओहिके वजहसँ पानि एम्हर निकलि नहि रहल है। तऽ आब देखै छियै कतेक देरमे जे सी बी ओम्हरसँ काम कऽ कऽ एहि जगहपर चलि अबै है। तखन ओम्हरसँ जे सी बी चिरैत चिरैत आब चलि आयल छै नजदीकमे। बस आब एतबे दूर चिरैके बाकी रहि गेल छै, बस एतबे चिरेतै और एहि जगह पर पड़तै भमरा, ताहिके बाद पानि एम्हर चालू भऽ जेतै। बाकी ओम्हर पूरा नाला कम्प्लीट भऽ गेल छै, एम्हरो एतऽ तक चिरा गेल है, बस आब एनी चिरेतै और ओनी कनि नाला फ्रेश भऽ रहल छै। और कुछ देर बाद उम्हर ट्रैक्टर पर लादल छै भमरा, तऽ ओ भमरा उतारि कऽ ठीक एहि सामने पड़तै। तखन फाइनली नाला तैयार भऽ गेल है, आब भमरा उतारल जा रहल छै, देख रहल छै ट्रैक्टर से। और ओहि साइड गड्ढो खुना गेल है, बस एहि पर से उतरते और सीधे गड्ढा में डालल जेतै। बस अहाँ धीरे धीरे गाड़ी लऽ लिअ ने, भऽ जेतै। ओए निकलि गेल, निकलि गेल। निकल गया है, निकल गया है, बेल्ट निकल गया है। थोड़ा बोलिए ना उठाने के लिए। हाँ ये उठाइए। देख रहल छी कतेक दिक्कत से निकल रहल है। ट्रैक्टर नहीं चल जाएगा। जोक लगाइए, जोक लगाइए, रो, ए! हाँ, हाँ। तऽ फाइनली उतरि गेलै। देख रहल छी कतेक दिक्कत से उतरलै, ले बहुत ज्यादा भारी छलै। देख रहल छी अब हमरा ठेल कऽ जा रहल छै। कनि छलै डैमेज, लेकिन काम लायक छै। ओ हो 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 हो। हाँ। तऽ फाइनली गड्ढा में डला गेलै, बस आब एनी नाला चिरेतै और पानि भऽ जेतै ओनी चालू। गाइस ई सब काम करैत करैत पूरा अब अंधेरा भऽ चुकल छै। देख रहल छियै आसपास आब पूरा अंधेरा भऽ गेल और एम्हरो नाला के पूरा काम कंप्लीट भऽ चुकल छै। देख रहल छियै पूरा नाला बनि चुकल है। ओतऽ भमरा पड़ि गेलै, भमरा पर आब माटि पड़ि रहल छै। बाकी पानि जा रहल छै, लेकिन कनिक ओतऽ रुकावट छै, तऽ ओहि कनि कोदारि से साफ कऽ देल जेतै, किला उम्हर जेसीबी जा नहि पाबि रहल छै, चक्का राउंड मारे एतेक साल भऽ गेलै की, ताहि वजह से ओतऽ ओन्हर ऊँचे रहि गेलै, तऽ उम्हर कोदारि से काल्हि प्रेस कऽ देल जेतै। बाकी एम्हर पूरा काम कम्प्लीट भऽ गेलै। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में। ब्लॉग के शेयर कऽ देबै, साथ ही चैनल के सब्सक्राइब, अगर फेसबुक पर देखै छी तऽ फॉलो कऽ लेब।